मिथिला के शांति देवी के भेटतनि राष्ट्रीय अहिल्या देवी सम्मान। विश्व प्रसिद्ध मिथिला चित्रकला के स्थापित कलाकार शांति देवी झा के राष्ट्रीय देवी अहिल्या सम्मान भेटतनि। मध्य प्रदेश सरकार के संस्कृति विभागक प्रमुख सचिव पंकज राग शांति देवी के चयनक जनतब देलखिन। श्रीमती झा के अहिल्या देवी सम्मान 11 नवंबर क मध्य प्रदेशक महेश्वर में होबयवला निमार उत्सव में देल जायत। एहि सम्मान में हुनका 2 लाख टकाक आयकर मुक्त राशि, सम्मान पट्टिका एवं शॉल श्रीफल देल जायत। एहि सम्मान शुरुआत 1996 में कयल गेल। ई सम्मान उत्कृष्टता, दीर्घ साधना एवं जीवन पर्यंतक सृजनक लेल हर वर्ष देशक पैघ स्त्रगण लोकनि के देल जाइत अछि। शांति देवी झा के एहि सम्मान 2018 के लेल देल गेल अछि। शांति देवी मधुबनी के राजनगर सिमरी पंचायतक घिवाही गामक रहैवाली छथि। 60 वर्षक शांति देवी झा के 2008 में राज्य पुरस्कार एवं 2012 में नेशनल मेरिट अवार्ड भेटल छलनि। अपन नैहर जितवारपुर में बच्चा में अपन पितामही अर्थात दादी सीता देवी जेहन प्रसिद्ध कलाकार के देख कऽ मिथिला पेंटिंग सिखली। एहि सम्मान देबाक घोषणा के बाद संपूर्ण मिथिला में लोक सब बड्ड प्रसन्न छथि। संगहि बहुत रास लोक सब हुनका एहि पुरस्कारक लेल शुभकामना देलखिन अछि। ब्यूरो रिपोर्ट, मिथिला तक।